मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। और गाम में एकटा बच्चा के उपनयन होबय वाला छै। आइ पहिल दिन जे छै उद्योग छै, आइ से जे छै उपनयन संस्कार के जे छै कार्यक्रम शुरू भऽ जेतै। ओ बच्चा हमर भाय के एज के छै, तऽ पूरा ब्लॉग में जे छै देखायब गाम के उद्योग। और आइ पहिल दिन छनि तऽ कुलदेवता के जे छै न्योता पड़ै छनि। तऽ आब जे छै अहाँके एखन 9 बाजि चुकल छै, आब हकार एलैए 9 बजे के, 9 9:30 बजे तक जे छै अहाँके शुरू भऽ जेतै कार्यक्रम उद्योग के। और भाईजी खाली हमरा साथे नहि छनि मोमो भैया, कियाकि हुनका 9 बजे ड्यूटी जाइके रहै छनि, ताहि दुआरे सवेरे होइतै तऽ रहितिन हमरा साथे। कोनो बात नहि छै, हम कोशिश करबै बढ़िआँसँ बढ़िआँ ई ब्लॉग बनाबऽके, अहाँ सबके देखायब गामके उद्योग। और उपनयनो जे छै, उपनयनो हेतै ओकरो जे छै ब्लॉग बनतै, भोज भात सेहो हैत, भोजो भातके जे छै ओ तऽ बनबे करतै, ओतऽ खास भाइजियो रहता हमरा साथे, ओहो बनतै। बनल रहू पूरा ब्लॉगमे। कनि देरके बाद जे छै आब हम निकलब, पूरा देखायब। आइ उद्योग मरब ठट्टी छै हमर भतीजाके, तऽ अहाँ सबके आबऽके छै। आइ 9 बजेके छै, सबके 9 बजे उद्योग मरब ठट्टी के स्त्रंगपुर के हकार दऽ रहल छै। और अहूँ सबके आबऽके है, सब गंवारी के आ सब हमर दोस्त जते हमर फ्रेंड छी सबके आबऽके है। एकदम एबै, चलू। नमस्कार। नमस्कार। चलै छी कनि पूरा गाँव कहके हमरा। हकार देबो तऽ ठीक छै, दियौ। आब जे छै 9:15 अहाँके भऽ चुकल है और आब हम जा रहल छी। आब जे छै शुरू भऽ चुकल छै ओतऽ उद्योग के कार्यक्रम। और हमर बौआ जे छै ओ नहि जा पाबै छै, कियाकि ओकरा स्कूल रहै छै, ताहि दुआरे ओ नहि छै। कोनो बात नहि, हम छी, हम जाइ छी, हकारो पुरि लेबै, अहाँ सबके ब्लॉगोमे सब देखायब सब चीज। चलू, सामने जे घर देख रहल छियै एहिमे जे छै अहाँके उपनयन अइ। हैया हमर सब दोस्त छथि, हर्ष जी, मिट्ठू जी, सूरज भाई। ई 2024 में अहाँके पहिल जनउ अइ, मतलब बच्चाके, लक्ष्मण के लड़काके जनउ अइ। और एहिठाम हुनकर भगवती के लिखा रहल छनि बहुत हकार, से अहाँ सब देखियौ। चलू और देखा। आनंद लियौ। एखन सँ 18-19 तारीख तक रहतै सब कार्यक्रम। धन्यवाद। ललन चाचा छथिन। ओना तऽ समस्त मिथिलांचलवासीके सबके पते छनि उद्योग दिन की होइ छै, लेकिन जिनका नहि पता छनि हुनका हम बता दै छी जे आइ प्रथम दिन उद्योगमे जे छै अहाँके कका देखियौ लिख रहल छथिन, यानि कि अहाँके लिख कऽ भगवतीके कुलदेवताके कुलदेवीके जे छनि आइ उपनयनमे आबऽके अहाँके न्योता दऽ रहल छथिन। रोहितो भाई छथि हमरा सब साथे। बच्चा लिखा छै, भगवती के अथी नौता पड़ रहल छनि। कुलदेवता के निमंत्रण भेलै। निमंत्रण पंडित लिख रहल छथिन। देखा दै छी अहाँ सबके। भेलै। बौआ के बाबू, बौआ के पप्पा भऽ गेलखिन, दादाजी भऽ गेलखिन। ई जे छै कका इहो आइके दिन लिखाइए जे उपनयनके दिन की की सामग्री पड़तै, की की ओहि दिन जरूरत पड़तै उपनयनके दिन, सेहो देखियौ कक्का लिख रहल छथिन। दक्षिण कालिका छथिन तऽ स्वस्ति या कत्री भुवनेश्वरी भगवती इन्द्रादि लोकक ग्रह नीता उज्ज्वल रूपिणी भगवती श्यामा जगत पालिका कंठे मुंडधरा विभूषण करा चित्रम तु घंटाधरा सा देवी वरदायिनी भगवती मांग पातु सा पंचभगिनी सहित तांश्री दक्षिण कालिका श्री नारायण का प्रणम्य निवेदन अहाँ दऽ रहल छियै। माघ शुक्ल दक्षिणी सोमवासरे ऋषि रंजन मतपौत्रस्य उपनयन भावी तक सम्पादनीयम श्री मधुभीर भवद्भि कृपये शुभ। जय हो। ई हम निवेदन केलियै, भऽ गेल खतम। निवेदन होइते छै। ठीक छै। आब हिनकर अपन ई छनि कुलदेवता पूजन सामग्री अचरी मौर सिंदूरहार खीर पुआ मधुर कर्पूर पान सुपारी। कुलदेवी के जे भगवती के प्रणाम कऽ कऽ आइसँ जे छै उपनयनके जे छै अहाँके कार्यक्रम जे छै शुरू भऽ जेतै। राहुलो भाईजी आबि गेलै तऽ हाँ, इनका ड्यूटी जाके छनि तैयो एलखिन हँ भाईजी। शहनाई बजा रहल है। हाँ हाँ। मैथिली संस्कार में जे छै शहनाई के प्रमुखता छै। आ एक पर एक शहनाई वादक सब मिथिलांचल पर बिस्मिल्लाह खान के नाम से हाँ हाँ हाँ, दरभंगे से छल। दरभंगे से छथिन। आ पूरा एकदम अंतरराष्ट्रीय ख्याति प्राप्त बिस्मिल्लाह खान के शहनाई ओकरा बजा रहल छै। हाँ, देखो। नाश्ता के व्यवस्था भऽ रहल है, उद्योग भऽ गेल की रोहित भाईजी? आब नाश्ता के व्यवस्था भऽ रहल छै ने? भोर एखन छै, भोरका समय नाश्ता भऽ गेल तऽ आओर की चाही? आओर की चाही? भोजो हेतै। भोजो हेतै आइ, कक्का भोजो दऽ रहल छथिन। आइ उद्योगो छै, मरब मरब सेहो छै, दुनू चीज छै आइ। भोजो होइ छै। यौ धीरू, की सब छै पैकेट में यौ? से तऽ हम नहि कहि सकै छी। बाटू बाटू। अहाँ देख लिअ। चमकौआ पैकेट है यौ। आब एकर अंदर की है से सब खोलबै तहने ने देखायब। हमरा बुझल है। बुझल है? खोलियौ ने हर से एगो खोलबै तहन हमसब खायब, ओकर बाद देखायब अहाँ सबके। कनि बता दियौ सब कक्का सबके दियौ। इम्हर मिट्ठू बाबा बाँटि रहल छै। हाँ, कक्का के दूगो दऽ दियौन, एगो पोतो के देथिन। कक्का पोतो के देथिन, एगो दही ने, एगो पोते के जन देबनि कक्का। ला हमरा एगो हैया, हमरो दऽ देलक। आ देखाबै छी अहाँ सबके की छै एहिमे अंदर के सामान। सूरज खा रहल है की यौ? सूरज, की सब छै यौ पैकेट में? अरे तोरी के, देखियौ 3 रंग का मिठाई है, लिट्टी है। नीरज भाईजी खा रहल छथि। देखिए, 3 रंग के मिठाई छै, लिट्टी छै, बलसाही छै। अच्छा, तोरा ऑफिस जाके जो देखे छियै, ऑफिस छोड़ के पैकेट खा रहल है। आर एगो भुजिया छै। भुजिया है। अब हमहूँ लऽ लेलहुँ हँ, चलू आब घर चलै छी हमहूँ। मरब ठट्ठी के विध जे छै आब शुरू भऽ गेलै। देखियौ बरुआ आबि गेल छथिन, चाची सब सब आबि गेल छथिन। कक्का कनि सबके अहाँ बतबियौ जे ई जे मड़बा तैयार भऽ रहल छै एहिमे की गिट्ठऽ पड़ै छै, केना की पड़ै छै? आगू जे छै चौबंधन, आगू आ पाछू चौबंधन। हाँ। आ बीच में जे छै दू बंधन पड़ै छै। अच्छा। जाहिमे कि अहाँके बान्ह सुभान होइ छै। मुँहे उल्टा मुँहे चलै छै। उल्टा मुँहे चलै छै। अच्छा, आ एहिमे पिठार के 5 जगह लागै छै ने? हाँ, सिन्दूर पिठार लगै छै। हाँ। 5 गो बरुआ जे छै सूत बन्है छै। हाँ। बुझलहुँ? हाँ। आ एहिमे पुरैन के पात, पुरैन बना के दै छै खर के। 3टा। 3टा। आगू में 2टा। 2टा। तकर बाद ई अहाँके तैयार भऽ गेल पूरा। हाँ, सुपारी। बरुआ जे छै पहिले अहाँके 5 ठाम एहिमे अहाँके बाँसमे जे छै अहाँके सिन्दूर पिठार लगा दै छै। तकर बाद जे छै अहाँके पूरा जे छै अहाँके लाल कलरके एहिमे बनतै, तहन मड़बा तैयार कयल जायत। आब भऽ रहल अछि सूत बान्हके विध, मतलब जे छोटकी डोरा होइए अहाँके लाल कलरके, देखियौ भैया। जाओ ना, जाओ कि अपने लगे ना, हाथ से रंगेबो करते ना, सौदा थोड़े पड़ते, भट भट टूटे है रस्सी, सरल रस्सी छै। हाँ हाँ। देखियौ ई जे लागि रहल छै अहाँके, एकरा पूरन कहल जाइ छै। मड़बा के अथी के ऊपर अहाँके लागै छै, एकरा ऊपर से खरही तरही सबटा चढ़त। एकर बाद एहि पर से खरही पड़े के बाद तैयार भऽ जेतै नहि का? बत्ती सब बान्हि देतै। हाँ। तहन खर से छाड़ल। तहन आ ऊपर मे ओकर बाद कऽ देतै मड़बा। देखियौ बस लगभग आब जे छै मड़बा अहाँके तैयार भए चुकल है। खरही पड़ऽ के बाद आ कसि देल जेतै, ओकर बाद ई जे छै अहाँके बाँस देखा रहल, एकर ऊपर खुट्टा सब गाड़ि कऽ एकरा चढ़ा देल जायत आ मड़बा तैयार भऽ जायत। ओकर बाद देखियौ आब जे छै खुट्टा गड़ा रहल है अहाँके आ मड़बा तैयारे नहि, बस किछु देर आओर ओकर बाद तैयार भऽ जायत। पकड़बै सब पड़बे नहि करबै तऽ पकड़बै केना? तऽ आब पूरा मड़बा अहाँके जे छै लागि गेल है, देख सकै छी। आओर बरुआ जे छै आब अहाँके माटि दऽ रहल है मड़बाके अन्दर, कियाकि ई पहिले बरुए जे छै अहाँके माटि मड़बाके अन्दर राखै छै, तकर बाद जे छै पूरा एहिमे माटि भरा कऽ मड़बा जे छै अहाँके पूरा तरह तैयार भऽ जायत, नीचाँके जे अहाँके जमीन छै ओ। तऽ आब जे छै 6:45 भऽ गेला रातिके, 7 बाजऽवला है। आओर ई ब्लॉग एतहि अन्त करै छी। पहिल विध अहाँके उपनयनके हम देखेलहुँ, मरबठट्टी आओर उद्योगके। आओर अगला विध जे छै अहाँके माटि माँगैके छै, ओकरो देखायब। ई चैनलके अहाँ सब अपन प्रेम दियौ, अहाँ सबके ई अपने चैनल छै, एहने एहने वीडियो अबैत रहतै। आओर अगलो विधके जे छै वीडियो हम बनेबै। हमरा हमर भाईजी मुँह भाईजीके एनाहिते प्रेम दिअ, सपोर्ट करू, सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू वीडियोके। मिलै छी अगला विधके साथ जनउके, तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिल।